नमस्कार। नमस्कार। आइ हम सुना रहल आइ हम छी सुना रहल छी स्वर्गीय हरिमोहन झा जी के लिखल खटर कका तरंग उपन्यास में नमस्कार। से एकटा आइ कहानी हम सुना रहल छी ब्राह्मण भोजन। तो सुनल जाउ अपने लोकनि। नमस्कार। खटर आइ हम कका सुना भांग रहल छी घोटैत रहथि कि हम जा कऽ कहलियनि, खटर कका नमस्कार। निमंत्रण दैत आइ हम छी। सुना रहल छी खटर कका अत्यंत प्रसन्न होइत बजलाह, आ हा नमस्कार। हा, आबह आइ आबह हम सुना रहल छी बैसह। आइ कोनो नीक लोक के मुँह देख उठलहुँ। नमस्कार। आइ कथीक हम सुना रहल उपलक्ष्य मे छी खुएबह? हम कहलियनि, आइ हमरा नमस्कार। ओहिठाम ब्राह्मण भोजन आइ हम अछि। सुना रहल छी खटर कका बजलाह, वाह, अत्यंत नमस्कार। सुन्दर। आइ एहि हम सुना देशक रहल छी मर्यादा कथी मे छै से जनै छह? हमरा नमस्कार। मुँह तकैत देख खटर आइ हम कका सुना बजलाह, रहल छी एहि देशक मर्यादा छै ब्राह्मण भोजन मे। नमस्कार। पृथ्वी पर आइ हम आन सुना रहल कोनो छी देश मे ई बात नहि। एहि पुण्यक नमस्कार। प्रसादात भगवान के आइ सभटा हम सुना अवतार रहल छी एहि भूमि पर भेल छनि। हम कहलियनि, नमस्कार। परंतु आइ ब्राह्मण हम के सुना रहल भोजन छी करेबाक विधान किएक? खटर कका नमस्कार। बजलाह, आइ किएक हम तऽ सुना रहल छी ब्राह्मणोस्य मुखमासीत। हमरा लोकनि नमस्कार। ब्रह्मा के आइ मुख हम सुना रहल थिकहुँ। छी मुख के तऽ भोजन सँ प्रयोजन। नमस्कार। जे सब हाथ आइ हम पैर सुना छथि रहल से छी सब काज करौत। हमरा लोकनि मुखक जे काज अछि नमस्कार। से करै आइ छी। हम सुना रहल छी भोजन और भाषण सएह टा के नमस्कार। करबाक हेतु उत्पन्न आइ भेल हम छी। सुना रहल छी जखन आदि पुरुष ब्रह्मो चारिटा मुँह नमस्कार। बौने प्रकट भेलाह आइ हम सुना तखन रहल छी हमरा लोकनि हुनक संतान भऽ अपना वंशक टेक नमस्कार। कोना छोड़ि सकैत आइ छी? हम सुना रहल छी तेँ ब्राह्मण लोकनि खयबाक हेतु सतत नमस्कार। मुँह बौने रहै आइ हम छथि। सुना रहल छी हम कहलियनि, परंतु जँ नमस्कार। हमरा लोकनि आइ हम सरिपों सुना रहल छी ब्रह्माक मुँह सँ बहरायल छी तऽ ओ तेज कहाँ अछि? नमस्कार। खटर आइ हम कका सुना रहल बजलाह, छी तेज अछि उदर कुंड मे। ओहिमे नमस्कार। निरंतर ब्रह्म तेज आइ हम सुना धधकैत रहल छी रहैत अछि। बेसी ज्वाला भेला उत्तर नमस्कार। जिह्वाक बाटे आइ बहराइत हम अछि। सुना रहल छी तेँ हमरा लोकनि के बात मे लुत्ती के नमस्कार। असर रहैत अछि। आइ हम सुना जिनके रहल छी घर पर लगैत छियनि तिनका भस्म कऽ कऽ नमस्कार। छोड़ि दैत छियनि। आइ हम सुना रहल हम छी कहलियनि, परंच ताहि दिनक ब्राह्मण मे विशेष नमस्कार। सामर्थ्य रहनि। आइ हम सुना रहल छी खटर कका बजलाह, अखन नमस्कार। क्षीर समुद्र के आइ हम सुना सोखयवला रहल छी अगस्त्य हमरे लोकनि मे विद्यमान छथि। हौ, नमस्कार। जाहि आइ हम धातु सँ सुना रहल छी ब्रह्म बनल अछि ताही सँ ब्राह्मणो उत्पन्न भेल नमस्कार। अछि। तेँ आइ हम सुना ब्रह्माण्ड रहल छी ओ ब्रह्मोदर दुनू के सहोदरे बूझक चाही। नमस्कार। दुनू आइ हम विराट, सुना रहल छी दुनू पृथुल, दुनू गोलाकार, दुनू के नमस्कार। पार पायब आइ हम असंभव। सुना रहल छी हम कहलियनि, परंतु ताहि दिनक ब्राह्मण नमस्कार। मे वरदानो देबाक आइ हम सुना शक्ति रहल छी रहनि। खटर कका बजलाह, अखन नमस्कार। बर आइ हम ठीक सुना रहल करबाक छी भार ब्राह्मणे पर रहैत छनि। पूर्वक ब्राह्मण नमस्कार। सिद्धांत क परिपाक आइ हम करैत सुना रहल छलाह, छी आबक ब्राह्मण सिद्धांतक परिपाक करैत नमस्कार। छथि। ओ आइ हम लोकनि सुना रहल छी अग्निहोत्री छलाह, इहो लोकनि दुनू साँझ नमस्कार। अग्निहोत्र करते आइ रहैत हम छथि। सुना रहल छी अंतर एतबे जे पूर्वज लोकनि बाबा नमस्कार। कहबैत छलथिन आइ हम आ सुना रहल छी वंशज सब बाबाजी। एक अक्षरक वृद्धिये नमस्कार। भेलनि। हम आइ हम सुना कहलियनि, रहल छी खटर कका अहाँ तऽ व्यंग्य करै छी, नमस्कार। परंतु ब्राह्मण आइ जातक हम एहन सुना रहल छी दुर्दशा किएक भेलैक? खटर कका बजलाह, नमस्कार। बेसी तेजक आइ हम सुना कारण। रहल छी कहलियनि, से कोना? नमस्कार। खटर कका आइ हम बजलाह, सुना रहल देखह, छी एक ब्राह्मण खिसिया कऽ लक्ष्मी के नमस्कार। स्वामी के एक चरण आइ लगा हम सुना देलथिन। रहल छी तहिया सँ लक्ष्मी ब्राह्मण सँ हरकि गेली नमस्कार। आ हमरा सभक आइ हम कपार सुना रहल पर जे छी दरिद्रता सटि गेली से सटले छथि। नमस्कार। ई तऽ धन्य आइ हम सरस्वती सुना रहल छी जे हमरा लोकनि के पुरखा लक्ष्मीवान नमस्कार। सबसँ किछु किछु आइ हम झिटैत सुना रहल अयलाह छी अछि। हम कहलियनि, परंतु नमस्कार। समस्त आइ धर्मशास्त्रक हम सुना निर्माण रहल तऽ छी ब्राह्मणे द्वारा भेल अछि। खटर कका नमस्कार। बजलाह, आइ हम धर्मशास्त्र सुना नहि रहल छी कह, अर्थशास्त्र। आन आन जाति नमस्कार। हर फार लऽ कऽ आइ हम खेती सुना करैत रहल छी छल आ ब्राह्मण केवल बुद्धिये के खेती करैत छलाह। नमस्कार। यजमान के आइ हम बरद सुना सँ रहल काज छी चलैत छलनि आ ब्राह्मणक के केवल नमस्कार। यजमाने सँ काज चलि आइ जाइत हम छलनि। सुना रहल छी तखन ओ बरद किएक पोसौत? नमस्कार। श्रमजीवी भवेत् क्षुद्रः, आइ हम सुना रहल धनजीवी छी कृषि वणिक, बलजीवी भवेत् क्षत्रिय, नमस्कार। बुद्धिजीवे ही आइ हम ब्राह्मण। सुना रहल छी एहि बुद्धिक प्रसादात हमरा लोकनिक नमस्कार। पुरखा भोजनक आइ हम समस्या सुना रहल छी के जेना हल कयलनि सेहो बिना हलक नमस्कार। सहायता से तेना आइ आइ हम धरि सुना रहल केओ छी कऽ सकैत अछि। हम पुछलियनि, नमस्कार। ई बात कोना आइ भेलै हम खटर सुना कका? रहल छी खटर कका भांगक गोला चिकनबैत नमस्कार। बजलाह, हौ, आइ हम सुना रहल ताहि छी दिनक लोक बड़ी बुड़बक रहए। नमस्कार। भूदेव जेना कऽ आइ हम चाहथिन सुना रहल ठकि छी लेथिन। आइ देवता निमित्त खोआ, काल्हि नमस्कार। पितर निमित्त खोआ, आइ हम सुना रहल शुभ छी हो तऽ खोआ, अशुभ हो तहन खोआ, नमस्कार। पुण्य कर आइ ताहिमे हम सुनि खुआ, रहल छी अहाँ। पाप कर ताहिमे खुआ, मरो नमस्कार। ताहूमे खुआ, आइ हम सुनि रहल छी अगहन अहाँ। में नव धान हो तो चूड़ा खुआ, बैसाख में नमस्कार। रब्बी तैयार हो आइ हम तो सुनि रहल पूरी छी अहाँ। बड़ी खुआ, माघ में गर्मा नमस्कार। गर्म घी खिचड़ आइ खुआ, हम सुनि रहल छी आद्रा अहाँ। नक्षत्र में आम खुआ। उपजाबो क्यों, नमस्कार। परंतु भोग आइ हम सुनि रहल छी लगावे अहाँ। काल अग्रे अग्रे विप्राणानाम। नमस्कार। हो, आइ हम एहन सुनि पर रहल छी मुंडे अहाँ। फलाहार करबाक बुद्धि और ककरो में छै? नमस्कार। आइ हम सुनि हम रहल छी अहाँ। कहलियनि, खट्टर कका 12 मास किछु न किछु नमस्कार। लगले रहै छनि। आइ हम सुनि रहल छी खट्टर अहाँ। कका चिन्नी घोरैत बजला, हौ, 12 नमस्कार। मास की थिक जे आइ हम ब्राह्मणक सुनि रहल 12 छी टा अहाँ। मास मिल्कियत बुझह। नमस्कार। आश्विनक आइ कृष्ण हम सुनि पक्ष रहल में छी अहाँ। पितृपक्ष, शुक्ल पक्ष में देवी पक्ष, दुहु नमस्कार। पक्ष लड्डू, आइ हम कातिको सुनि में रहल छी अहाँ। अन्नकूटे रहै छनि, अमावस्या में लक्ष्मी पूजा, नमस्कार। पूर्णिमा में आइ हम सुनि सत्यदेवक रहल छी पूजा, अहाँ। एकादशी के विष्णु के नाम पर, नमस्कार। चतुर्दशी में महादेवक आइ हम नाम सुनि पर, रहल छी अहाँ। चौठ के चंद्रमा के नाम पर, षष्ठी के सूर्य नमस्कार। के नाम पर। आइ हो, हम सुनि रहल एक छी अहाँ। दूटा रहए तखन न, सभटा पर्व तऽ नमस्कार। भोजने करक हेतु आइ बनल हम सुनि अछि। रहल छी अहाँ। हम कहलियनि, तखन एतबा रास नमस्कार। जे व्रतक विधान आइ हम कयल सुनि गेल रहल छी छै अहाँ। तकर आशय की? खट्टर कका भांग नमस्कार। में चिन्नी मिलबैत आइ बजलाह, हम सुनि रहल छी अहाँ। गृह्णोति सुन्दर भोजनम अनेन इति नमस्कार। व्रतम। हम आइ तऽ हम सुनि इएह रहल अर्थ छी अहाँ। बुझै छी। छठक अर्थ ठकुआ नमस्कार। आ चौठ आइ हम चंद्रक सुनि अर्थ रहल छी अहाँ। पिरुकिया, तिला संक्रांतक अर्थ चूड़ नमस्कार। लड्डू आ आइ होलिका हम के सुनि अर्थ रहल छी अहाँ। पुआ, ध्वजा के अर्थ रोट आ नमस्कार। सत्यदेवक अर्थ आइ शीतल हम सुनि रहल प्रसाद, छी अहाँ। दुर्गा के अर्थ महाप्रसाद। हम नमस्कार। कहलियनि, तखन आइ हम एतेक सुनि रहल उपवास छी के अहाँ। जे नियम छैक? नमस्कार। खट्टर आइ कका, हम सुनि से रहल छी अहाँ। पहिने से लोक उदरी दरी के सोन्हा कऽ रखैत नमस्कार। अछि। आइ हम सुनि विशेष रहल छी भोजन अहाँ। लोभत सामान्य भोजन विरह नमस्कार। उपवास। आइ हम दोसर सुनि रहल ई छी अहाँ। जे पबनैतिन सब कतौ पहिने अपने नहि भोग नमस्कार। लगा लेथि, आइ तें हम सुनि रहल ब्राह्मण छी अहाँ। देवता कठोर सँ कठोर नियम बना देलथिन अछि। नमस्कार। आइ हम अन्हारात सुनि रहल छी सूकरी अहाँ। स्यात् फल भक्षेतु मरकटी, नमस्कार। जलपाने जलौकाः आइ हम स्यात् सुनि रहल छी अहाँ। पयपाने भुजंगिनी। अर्थात जँ नमस्कार। व्रत काल अन्न खा आइ हम लेथि सुनि रहल तऽ छी अहाँ। सुगरनी भऽ कऽ जन्म हेतनि, फल खाथि तऽ नमस्कार। बनरनी भऽ कऽ, आइ हम सुनि पानि रहल छी पिबैत अहाँ। तऽ जोंक होइत, दूध पिबैत तऽ साँपिन। नमस्कार। कोनो आइ हम पबनैतिन सुनि रहल के छी अहाँ। दर्प छनि जे हरितालिका व्रत में एको घोंट पानि नमस्कार। पीती? आइ आ हम सुनि रहल एहन छी अहाँ। एहन वचन पर हड़ताल फेरऽ बला नमस्कार। केओ नहि। पबनैतिन आइ हम सब सुनि रहल तीन छी अहाँ। तीन दिन सहि कऽ हरिवासर करत आ नमस्कार। खयबाक बेर पहिने आइ ब्राह्मण हम सुनि देवता रहल छी पैर अहाँ। धो कऽ तैयार। एहि दुआरे नमस्कार। खरना परना के आइ एतेक हम जाल सुनि रहल छी रचल अहाँ। गेल अछि। हौ, जखन सोमवारी में नमस्कार। झुंडक झुंड आइ लाल हम सुनि पियर रहल छी अहाँ। स्त्रीगण के 108 बेर पीपरक नमस्कार। चारू कात घुमैत देखै आइ हम छियनि सुनि रहल तऽ छी अहाँ। दौनी के दृश्य मोन पड़ि जाइत अछि। नमस्कार। एहिसँ सोझे किएक नहि आइ हम सुनि कहब रहल छी जे अहाँ। देह ओते घुमा कऽ नाक छुबाक नमस्कार। कोन प्रयोजन? आइ हम परंतु सुनि रहल सोझ छी अहाँ। आङुरे तऽ घी बहराय नहि, तें माघ मास नमस्कार। यजमाजनी आइ हम सुनि रहल छी भोरे अहाँ। स्नान करौत आ गर्मी मे निर्जला एकादशी। नमस्कार। ब्राह्मण आइ देवता हम सुनि तेना रहल कऽ छी अहाँ। सधने छथिन जे की सर्कस बला अपन नमस्कार। जानवर के आइ साधत? हम सुनि रहल छी अहाँ। हम कहलियनि, परंतु जे नमस्कार। ज्योतिषी पुरोहित आइ के हम सुनि रहल छी अहाँ। बिना लोक के काजो तऽ नहि चलि सकै छै खट्टर कका। नमस्कार। खट्टर आइ कका हम सुनि लोटा रहल में छी अहाँ। भांग घोरैत बजलाह, ओकर उगाहब छोड़ि नमस्कार। और काजे कोन आइ हम करै सुनि रहल छथिन? छी अहाँ। यजमानक घर मे नमस्कार। प्रसवो नहि भेलनि आइ कि हम सुनि पहिने रहल सँ छी अहाँ। ढकना लऽ कऽ तैयार, जन्म होइत देरी बही नमस्कार। खाता लऽ कऽ तैयार। आइ हम सुनि रहल 9 छी टा अहाँ। ग्रह की भेल, 9 टा हुंडी भेलनि। किछु नमस्कार। राहु के नाम पर आइ दे, हम सुनि किछु रहल छी केतु अहाँ। के नाम पर दे, शनि के नाम पर उड़ीद दे, नमस्कार। मंगल के नाम आइ पर हम सुनि मौसरी रहल दे। छी अहाँ। जय जय वस्तु के व्यग्रता रहतनि से नमस्कार। भिन्न भिन्न ग्रह के नाम आइ पर हम सुनि उगाहि रहल लेता। छी अहाँ। जेना सब ग्रह के ठेकेदारी इएह रहैत। नमस्कार। आइ हम धन्य सुनि रहल छी नवग्रह अहाँ। जे ज्योतिषायनक बाँहि मे नमस्कार। नवगृही पड़ै आइ छनि। हम सुनि रहल धन्य छी अहाँ। कुंडली जे नेना के कान मे कुंडल पड़ै छनि। नमस्कार। यदि आइ यजमानक हम सुनि सोलहो रहल छी अहाँ। संस्कार नहि होइन तो पुरोहितक पत्नी के नमस्कार। सोलहो श्रृंगार आइ कथी हम पर सुनि रहल चलनि? छी अहाँ। मुंडन होइ छनि यजमानक नेना के आ नमस्कार। मुड़ा जाइ छथि आइ स्वयं हम सुनि रहल यजमान। छी अहाँ। 10 कर्म करैत करैत बेचारे के नमस्कार। सब कर्म भऽ जाइ आइ हम छनि। सुनि रहल छी अहाँ। ब्राह्मण देवता तेना ने नथने छथिन जे नमस्कार। बात बात मे ओसलैत आइ हम सुनि छथिन। रहल छी अहाँ। जन्म पर कर, मृत्यु पर कर, नमस्कार। विवाह पर कर, आइ हम सुनि रहल दुरागमन छी पर अहाँ। कर, यजमान के कहियो उसास नहि। नमस्कार। जन्मे सँ आइ जे हम ऋण सुनि रहल पत्र छी गौर अहाँ। मे लटकि जाइ छनि से श्राद्ध पर्यन्त नहि उतरै नमस्कार। छनि। आइ बिनु हम सुनि रहल ब्राह्मणे छी अहाँ। उद्धार नहि। हम कहलियनि, परन्तु नमस्कार। ब्राह्मणक आइ दान हम सुनि देबाके रहल छी फलो अहाँ। कतेक छैक खट्टर कका? नमस्कार। खट्टर आइ कका, हम सुनि हँ रहल छी से अहाँ। तऽ अवश्य। ब्राह्मण के पेट लेटर बॉक्स नमस्कार। छनि। हुनका लड्डू आइ हम खुआ सुनि रहल दियौन छी आ अहाँ। सोझे पितर के पैठ भऽ जायत। ब्राह्मण के नमस्कार। कहिया की दान करी, आइ हम सुनि रहल सेहो छी अहाँ। मोसाविदा तऽ ब्राह्मणों के बनाओल छनि। जाड़ नमस्कार। काला में तुराइ आइ दान हम सुनि रहल छी करियौन, अहाँ। बरसात में छाता दान करियौन, सोन नमस्कार। भेट जाय तऽ ब्राह्मण आइ के हम दान सुनि रहल करू, छी अहाँ। सोन हेराय तैयो ब्राह्मण के दान करू, नमस्कार। गाय बियाय तऽ आइ पहिल हम दूध सुनि रहल छी ब्राह्मण अहाँ। के दिअ, आम फड़य तऽ प्रथम फल नमस्कार। ब्राह्मण के दिअ। आइ हम हौ सुनि रहल जी, छी अहाँ। ई लोकनि भारी चलाक छलाह। सरकार नमस्कार। एतेक सिपाही आइ हम बंदूक सुनि रहल छी रखलो अहाँ। तर ओतेक मालगुजारी नहि वसूल कऽ सकैत नमस्कार। छथि। आइ हम ब्राह्मण सुनि रहल देवता छी तऽ अहाँ। केवल एक सापक बल पर तऽ असंख्यो कर नमस्कार। वसूल करैत आबि आइ रहला हम सुनि अछि। रहल छी अहाँ। तैं कहलकै अछि जे धिग बलं नमस्कार। क्षत्रिय बलं ब्रह्म आइ हम तेजो सुनि रहल बलं छी अहाँ। बलम। हम देखल जे खट्टर कका के नमस्कार। सूर चढ़ल छनि। आइ हम सुनि एखन रहल छी ब्राह्मण अहाँ। पर लागल छथि। कहलियनि, खट्टर कका, नमस्कार। एतेक शास्त्र आइ पुराण हम तऽ सुनि रहल ब्राह्मणे छी के अहाँ। बनाओल छनि। खट्टर कका बजला, नमस्कार। तैं तऽ ओहू मे आइ हम केवल सुनि रहल छी अहाँ। वसुलबाधार केने छथि। ब्राह्मण के नमस्कार। अमुक वस्तु दान करी आइ हम तऽ सुनि रहल छी अश्वमेध अहाँ। यज्ञक फल हो, अमुक वस्तु दान करी तऽ नमस्कार। सोझे वैकुंठ प्राप्त आइ हम हो। सुनि रहल छी अहाँ। मनु, यज्ञवल्क्य नमस्कार। सबमे तऽ इएह आइ भरल हम अछि। सुनि रहल छी अहाँ। कतौ एकादशी के महात्म्य, नमस्कार। कतौ द्वादशी के आइ हम महात्म्य, सुनि रहल छी अहाँ। परंतु सब तीर्थ व्रत के उद्देश्य एकेटा, नमस्कार। ब्राह्मण आइ के हम सुनि दान। रहल छी अहाँ। अन्नदान, वस्त्रदान, नमस्कार। शय्यादान, गोदान, आइ हम सुनि रहल छी अहाँ। स्वर्णदान, भूमिदान, वृक्षदान, नमस्कार। फलदान, कन्यादान। आइ हम सुनि रहल छी ब्राह्मण अहाँ। के चारू वर्ण के कन्या में अधिकार हो। नमस्कार। हत्यो करे तऽ आइ फांसी हम नहि सुनि पड़त। रहल छी अहाँ। अपने हाथ में कलम रहनि, जे जे कानून मन नमस्कार। में एलनि बना आइ हम लेलनि। सुनि रहल छी पुराणों अहाँ। में तऽ केवल अपने प्रोपगंडा भरल छनि। नमस्कार। राजा हरिश्चंद्र आइ स्वप्नों हम में सुनि रहल छी ब्राह्मण अहाँ। के समस्त राज्य दान कऽ देलथिन। ओहि नमस्कार। सत्य पर दृढ़ रहि आइ गेलाह। हम सुनि रहल छी राजा अहाँ। नृग ब्राह्मण के दान कयल धेनु पुनः लऽ नमस्कार। लेलथिन तऽ आइ हजारो हम बरख सुनि रहल धरि छी अहाँ। इनार में गिरगिट भऽ कऽ रहय पड़लनि। सब नमस्कार। पुराण मे तऽ एहने आइ एहने हम सुनि कथा रहल भरि छी अहाँ। देने छथिन। हम कहलियनि, खट्टर कका, नमस्कार। समस्त आइ हम सुनि धर्मशास्त्र के रहल छी अहाँ। विवेचन ब्राह्मणे केने छथि। खट्टर कका नमस्कार। हमरा डटैत बजलाह, आइ हम सुनि तों रहल एखन छी अहाँ। नेना छह, धर्मक रहस्य की बुझबहक? ई नमस्कार। सब स्त्री, आइ हम सुनि रहल शूद्र छी आ अहाँ। यजमान के प्रतारक हेतु छैक। नमस्कार। खट्टर कका आइ के हम भांग सुनि रहल तैयार छी भऽ अहाँ। गेलनि। ओ दू चारि बूंद शिवजी के नाम पर नमस्कार। छीट गट्ट गट्ट आइ हम सुनि सौंसे रहल छी लोटा अहाँ। पीबि गेलाह। तखन हमरा दिस साकांक्ष होइत नमस्कार। बजलाह, देखह, आइ हम सुनि रहल ई छी अहाँ। दसो धर्म ओकरा हेतु बनाओल छै जकरा नमस्कार। सँ अपन सेवा आइ लेबाक हम रहय। सुनि रहल छी अहाँ। जेना ब्राह्मण लोकनि खवास सँ काज नमस्कार। लेल करथि, आइ हम सुनि आब रहल छी ओकरा अहाँ। ई उपदेश देब जरूरी छलनि जे तों नमस्कार। धैर्य आइ हम सुनि धृति रहल छी राख, अहाँ। अर्थात मरुआक रोटी खा पड़ोक तथापि नमस्कार। संतोष कर, मन में आइ हम विकार सुनि नहि रहल आन, छी अहाँ। अर्थात क्षोभ के दमन कर। हमरा घर में नमस्कार। कतेको नीक आइ नीक हम सुनि वस्तु रहल छी अहाँ। देखबें से चोरबिहें जुनि, किएक नमस्कार। तऽ चोरी करबें आइ तऽ हम पाप सुनि रहल छी लगतौ, अहाँ। मलिन रहबें तऽ तोहर भरल पानि कोना नमस्कार। पीब आइ हैत। हम सुनि तैं रहल छी अहाँ। सफाइ साफ राख। तों बाहर भीतर सब नमस्कार। ठाम जाइ छें, आइ हम तैं सुनि रहल छी अहाँ। इंद्रिय विग्रह राख। एकदम बुड़बक भऽ कऽ हमर नमस्कार। सेवा करबें तऽ नहि आइ हम उजिएतौ, सुनि रहल छी अहाँ। तैं किछु बुद्धि सेहो राख। अपन धर्म नमस्कार। अर्थात आइ ब्राह्मण हम के सुनि रहल सेवा छी अहाँ। बुझबाक हेतु थोड़ेक ज्ञान विद्या सेहो राख। आ नमस्कार। फूसि बाजऽ लगबें आइ हम सुनि तखन रहल तऽ छी हमरा अहाँ। कतेक बेर ठकबें, हानि करबें। तें सत्य नमस्कार। बाज आ आइ हम हम सुनि रहल छी अहाँ। मारबो करियौ तऽ क्रोध नहि कर। हौ, नमस्कार। एहि दृशो आइ हम धर्मक सुनि रहल छी अहाँ। तात्पर्य छैक, जएह बात शूद्रक हेतु लागू नमस्कार। छैक सएह आइ स्त्रियो हम के सुनि हेतु, रहल छी अहाँ। सएह यजमानक हेतु। हम कहलियनि, नमस्कार। खट्टर कका, आइ हम सुनि रहल ब्राह्मण छी अहाँ। अपनो तऽ एहि धर्म सब धर्मक नमस्कार। पालन करैत रहथि। आइ हम सुनि रहल खट्टर छी कका अहाँ। के आँखि लाल भऽ गेलनि। बजलाह, फूसि बात, नमस्कार। जे आइ हम सामर्थ्यवान सुनि अछि रहल छी तकरा अहाँ। लेल धर्म की? ई सब उपदेश अनका हेतु होइ नमस्कार। छनि। जँ आइ हम सुनि ब्राह्मण रहल छी क्रोध अहाँ। के त्याज कऽ कऽ बुझितथि तऽ विष्णु भगवान के नमस्कार। लाथे मारितथि? आइ हम सुनि रहल भृगु, छी अहाँ। दुर्वासा, परशुराम सब तऽ ब्राह्मणे छलाह। नमस्कार। जँ ब्राह्मण के आइ हम धैर्य सुनि रहल छी अहाँ। रहितनि तऽ लगले तिल कुश गंगा जल लऽ कऽ नमस्कार। साप देबऽ के आइ हम सुनि रहल छी अहाँ। उद्यत भऽ जैतथि। जँ विद्या के आवश्यक नमस्कार। बुझितथि तऽ आइ अविद्यो हम वा सुनि रहल छी सविद्यो अहाँ। वा ब्राह्मणो मामकी तनु एहन नमस्कार। वचन बनबितथि। आइ और हम सुनि यदि रहल छी अहाँ। ब्राह्मण सत्य पर कायम रहितथि तऽ समाजक ई नमस्कार। दुर्दशा होइत? आइ हम सुनि जहिया रहल सँ छी अहाँ। ब्राह्मण लोभ मे पड़ि गेलाह तहिया सँ छल, नमस्कार। क्षुद्रता, आइ हम सुनि रहल स्वार्थ, छी अहाँ। पाखंडक सृष्टि होमय लागल। हौ, जखन नमस्कार। माथेमे मवाद आइ भरि हम सुनि रहल जेतैक छी तऽ अहाँ। शरीरक की दशा हेतैक? हम नमस्कार। कहलियनि, तखन अहाँ आइ हम असली सुनि रहल ब्राह्मण छी ककरा अहाँ। बुझै छियै खट्टर कका? खट्टर कका बजलाह, नमस्कार। असली आइ हम ब्राह्मण सुनि रहल आइ-काल्हि छी अहाँ। यूरोप अमेरिकामे छथि। हम कहलियनि, अहाँके नमस्कार। तऽ हँसिए रहैत अछि आइ खट्टर हम कका। सुनि रहल छी अहाँ। खट्टर कका बजलाह, हँसी नहि करै छियै। नमस्कार। ब्राह्मण आइ हम वृत्तिक सुनि अर्थ रहल छी छै अहाँ। ज्ञानोपार्जनमे अपन जीवन लगा देब। नमस्कार। से आइ हम सैकड़ों सुनि रहल हजारों छी अहाँ। बरखक अनवरत तपस्यासँ जे जाति नमस्कार। विद्या प्राप्त कऽ आइ हम सुनि रहल रेल, छी अहाँ। तार, बिजली आदि वस्तु संसारकेँ देलक नमस्कार। अछि, सएह आइ हम यथार्थमे सुनि रहल ब्राह्मण छी अहाँ। जाति थिक। हम तो तऽ केवल उदरे भरि नमस्कार। ब्राह्मण शब्दके आइ हम सुनि रहल छी सार्थक अहाँ। करै छी। हम कहलियनि, खट्टर नमस्कार। कका, एहन एहन आइ बात हम सुनि लोक रहल छी सुनत अहाँ। तऽ ब्राह्मण भोजनो उठा देत। खट्टर नमस्कार। कका बजलाह, हौ, आइ हम सुनि हम रहल छी एहने अहाँ। बताह छी जे अनका आगाँ एहन बात कहबै? नमस्कार। और आइ एगोटा हम की सुनि रहल बजने छी अहाँ। कि तेहन क पक्का नींव नमस्कार। मारल छैक आइ जे हम एहि सुनि रहल देशसँ छी अहाँ। ब्राह्मण भोजन नहि उठि सकैत अछि। चारवाक नमस्कार। चिचिया कऽ रहि गेलाह, आइ हम सुनि रहल छी कम्युनिस्टो अहाँ। चिचिया कऽ रहि गेलाह। हँ, आब नमस्कार। बाजह, खुएबह आइ कखन? हम सुनि रहल छी अहाँ। हम कहलियनि, अपने स्नान पूजा कयल जाउ, नमस्कार। हम सवेरे आइ बीजो हम सुनि कराबय रहल छी पहुँच अहाँ। जायब। खट्टर कका बजलाह, पूजा नमस्कार। तऽ पाते पर हेतैक, आइ हम सुनि तखन रहल छी नहा अहाँ। सोना के तैयार अवश्य नमस्कार। रहबह, परन्तु आइ हम बीझो सुनि किछु रहल छी अहाँ। देरिएसँ करबिह, कारण हम भोजमे 3 साँझक नमस्कार। हिसाब किताब बेबाक आइ हम सुनि केने रहल अबै छी छी। अहाँ। एक साँझ पहिने उपसर्ग रूपमे आ एक साँझ नमस्कार। बाद प्रत्यय आइ रूपमे। हम सुनि रहल छी अहाँ। किएक तऽ परानंग दुर्लभ लोके नमस्कार। शरीरंग तः पुनः आइ पुनः। हम सुनि रहल छी ई अहाँ। कहि खट्टर कका कान पर जनउ चढ़ौलनि आ नमस्कार। लोटा लऽ कऽ बाध आइ दिस हम सुनि विदा रहल भऽ छी अहाँ। गेलाह। धन्यवाद। तऽ अहाँसभ नमस्कार। सुनलहुँ एखन आइ हम सुनि रहल छी अहाँ। ब्राह्मण भोजन कहानी। अहाँ सबके ई कहानी नमस्कार। केहन लागल से अपने आइ हम सुनि कमेंटमे रहल छी जरूर अहाँ। बतायब। वीडियो पसन्द आबय तऽ लाइक कऽ देबै, नमस्कार। चैनलके सब्सक्राइब कऽ आइ देबै। हम सुनि रहल छी बहुत अहाँ। बहुत धन्यवाद।